नमस्कार, शुभ संध्या। संध्याकालीन होइवला यऽ, लेकिन काल्हिसँ एगो फोटो जे छै से काफी जे छै से अहाँके फेसबुक वगैरह पर, न्यूज चैनल पर, डिबेट पर वायरल भऽ रहल छै। नीतीश कुमार एन डी ए मे बिहारमे टूटि गेलै कि एन डी ए प्लस नीतीश कुमारके कोलका एजेंडा पर की फैसला भेलै, ओहिपर हमसभ जे छै से खबर लए कऽ सवाल ई छै। काल्हि एखना जे छै से अहाँके एन डी ए के घटक दलके मीटिंग रहै नीतीश कुमारके आवासपर, लेकिन उपचुनावसँ पहिने ई बिखरल एन डी ए मे कहीं ने कहीं फूट, जाहि हिसाबे चिराग पासवानके पोस्टिंग प्लस गिरिराज सिंह पहिने हिन्दू स्वाभिमान यात्राके लए कऽ जे छै से काफी हाइलाइटेड छलथि, नीतीश कुमार ओहिपर नाराज, प्लस खुद बी जे पी जे छै से ओहिपर काफी क्वेश्चन मार्क उठेने रहै। दूगो सवाल छै। तेसर सवाल, जीतन राम मांझीके उपचुनावमे एगो सीट भेटलै हँ, लेकिन जीतन राम मांझीके झारखण्डमे एको गो सीट नहि भेटलै हँ, चिराग पासवानके एगो सीट भेटलै हँ। सवाल इहो छै, चुनावसँ पहिने नीतीशके प्लान रहै 2025के विधानसभा प्लस अखुनका उपचुनाव पर। पटना सी एम आवासपर मीटिंग रहै, अन्य मार्ग पर एन डी ए के बैठक बुलायल गेल रहै। बैठकके अध्यक्षता जे छै से एन डी ए के अध्यक्ष नीतीश कुमार खुद करैत रहथि। बीजेपी जेना लगलै कि बीजेपी आओर जे डी यू के मीटिंग रहै। बैठकमे की भेलै समझियौ, बिहारके एन डी ए मे 6 पार्टी छै, पूरा कए गो पार्टी छै? 6 गो पार्टी छै। सिर्फ 3 दलके नेता जे छै से पहुँचलै अति एहि बैठकमे, 3 गो दलके नेता, उपेंद्र कुशवाहा, बीजेपी आओर J D U. L G P R Chirag Paswan गोल, जीतन राम मांझी गोल, पशुपतिनाथ पारस गोल। तऽ की ई लागि रहल कि बिहारमे एन डी ए मे फूट छै? बीजेपी के कहीं ने कहीं सुगबुआहट जे छै से गलियारोमे, पॉलिटिकल एक्सपर्टमे प्लस मीडिया रिपोर्ट ई कहि रहल छै, कहीं ने कहीं नीतीश कुमार प्लस चिराग पासवान, जाहि हिसाबे चिराग पासवानके एजेंडा देखा रहल छै, न्योता दए रहल छै, कहीं ने कहीं जाहि हिसाबे उपचुनावमे एको गो सीट नहि भेटलै, झारखण्डमे एकटा सीट भेटलै। झारखण्डेके यदि बात करी तऽ जीतन राम मांझी हम कहै छियै से 5 गो सीट, पहिने 10 गो, अभी 5 गो सीट हुनका भेटलनि, कए गो? 0 गो सीट। तऽ ई मुलाकातसँ पूरा तस्वीर जे छै से कहै छै, पशुपतिनाथ पारस अमित शाहसँ मिलने रहथिन, तस्वीरे भी सामने आयल रहै, लेकिन डायरेक्ट जे छै से इनडायरेक्ट रूपमे चिराग पासवानके एक्टिव मोडमे चिराग पासवानके भेलासँ पशुपतिनाथ पारसके कहीं ने कहीं लोक भुला देलकै। अकर बावजूद चिराग पासवान, सवाल ई छै कि पशुपतिनाथ पारस को क्या नहि बचायल गेलै? एन डी ए मे छथिन भाई। दरअसल पशुपति पारसके बैठकमे नहि बुलाने मतलब की छै? ओहिसँ दूरी किया बनेना? सवाल इहो छै कि बीते दिनों बिहारके सरकार भवनके निर्माण विभागमे पशुपतिनाथ पारसके पार्टी स्थित पार्टी कार्यालय खाली करैके सेहो नोटिस देने रहै आओर कहल गेलै कि अगर बंगला खाली नहीं किया गया तऽ जबरदस्ती खाली कराया जाएगा। एहिपर पशुपतिनाथ पारस जे छै पार्टीके कोर्ट जाने के बात कहै, यानी पशुपतिनाथ पारस आओर जो सरकार, बिहार सरकारके छथिन, ओ आमने सामने आबि गेलथि। आब एन डी ए के बैठकमे नहि बुलायल गेलखिन, पशुपति पारसके बैठक नहि एलखिन, चिराग पासवान नहि एलखिन, नीतीश बाबू रहथिन, नीतीश बाबूके अध्यक्ष संजय झा रहथिन, ललन सिंह रहथिन, लेकिन ललन सिंहके मोन सूट किछु अलग रहै। तऽ सवाल ई छै दोस्तो जे कि झारखण्ड विधानसभाके रिजल्टके इन्तजार भऽ रहल छै या बिहारके 4 गो उपचुनावके रिजल्टके इन्तजार कए रहल छै हिन्दुस्तान आवामी मोर्चाके नेता जीतन राम मांझी? कहीं ने कहीं किछु करथिन हलचल, किएकि जीतन राम मांझी एगो एहन कैरेक्टर छथिन, किएकि 4 गो सीट उपचुनाव छै, जाहिमे एगो बी जे पी, एगो जे डी यू, 2 गो बी जे पी, एगो जे डी यू, एगो जीतन राम मांझी, 4 गो लड़ि रहल छथिन। मांझीके तरफसँ दावा छलै झारखण्डोमे, जेना मांझीके पर हम कनि 2 सेकंड कहै छी जे मांझीके प्लान रहै झारखण्ड 10 गो लड़ैके, हुनका भेटलै 5 गो सीट। चिराग पासवानसँ सवाल उठलै कि जीता चिराग पासवान पहिने बहुत कहलखिन हमरा बढ़िआँसँ लड़ब, ई करब, ओ करब, लेकिन एगो सीट हुनका भेटलै। तऽ कहीं ने कहीं झारखण्ड चुनावके वजहसँ नाराज दुनू पार्टी छै, पशुपतिनाथ पारस, जीतन राम मांझी प्लस चिराग पासवान, किएकि एन डी ए के मीटिंग रहै, एन डी ए के घटक दलके छियै। अहाँ बिहारमे जे छै से अगिला साल विधानसभा इलेक्शन होइवला छै, अखन उपचुनाव होइवला छै, तऽ एहिमे नहि एनाइ कहीं ने कहीं विपक्ष एकरा जे छै से गोपबंदी ले रहल छै। कहीं ने कहीं बिहार सरकार, बिहार के विधायकों के बीचमे किछु चर्चाके विषय छै कि नीतीश कुमारके मुँहमे किछु आओर लड्डू फूटि रहल छनि कि चिराग पासवान बी जे पी के हनुमान कहीं ने कहीं अलग हेताह? तऽ मांझीके पार्टी एन डी ए के तरफसँ की जवाब छनि? कहीं ने कहीं जीतन राम मांझीके रोल कहू अहम होइवला छै। यदि ओ जीत गेलखिन आ बी जे पी आ जे डी यू अपन सीट हारि गेलै तऽ बहुत ही रोमांचक स्थिति होइवला छै बिहारमे, बिहार एन डी ए मे। तखन जे छै से जीतन राम मांझीके भूमिका बहुत अहम भऽ जेतै। यानी साफ साफ छै, मांझी अपन ताकत तखन देखा सकै छथिन। नीतीश सरकारके एहसास भऽ जेतै, अगर मांझी एनडीए से अलग भेलखिन तऽ नीतीश कुमारके सरकार अल्पमतमे भए सकै छै। एहि दुआरे कहि रहल छी कियाकि कोलका जे फिगर जे फोटो जे वायरल भऽ रहल यऽ, लगातार जे कुर्सी खालीके कहानी चलि रहल छै, भले प्रेस कॉन्फ्रेंस भेलै तकर बाहर निकललाके बाद ललन सिंह होथिन या अशोक चौधरी हथिन, संजय झा हथिन, कहलखिन से नहि सब कुछ ठीक छै, विधानसभा चुनाव पर डिस्कस भेलै प्लस उपचुनाव पर भेलै, लेकिन बिहारमे एक तरफा नहि ढोल बजै छै, दुनू तरफसँ किछु ने किछु समस्या छै। तऽ देखैवला बात यऽ बिहार पॉलिटिक्स पर आबैवला दिनमे की अपडेट हैत, कियाकि आबैवला 23 तारीखके काउंटिंग हेतै, भऽ सकैए जे जीतथिन, लेकिन जे हिसाबे कोलका फोटो वायरल भऽ रहल यऽ बीजेपी जे दिलीप जायसवालके तरफ देख कऽ सीएम साहबके मुस्कुरेनाइ, केंद्रीय मंत्री ललन सिंह काफी सीरियस मुद्रामे आओर तस्वीरमे। अब बिहारमे चर्चा शुरू भए गेलै हँ, कयास लागल रहै कि दरअसल इस समय ललन सिंह आओर बीजेपीके करीबी बतायल जा रहल छै। सेहो ललन सिंह आओर बीजेपी दुनूमे बहुत छै। सांसद जाहि तरह सरकारके बचाव कऽ रहल छै, जेडीयू दूसरे नेताके बीजेपी नेताके हैरान छै, कियाकि गलत नहि कि ललन सिंह मोदी सरकारके बचावके मामलामे बहुत फेमस भऽ गेलखिन हँ सदनमे। तऽ कहीं ने कहीं ई चिन्ताके विषय छै। ललन सिंहके चेहरा पर चिन्ता दिखाई दए रहल छै। एहि बात समझ पड़ल नीतीश कुमारके मनमे किछु आओर हलचल छै, कियाकि नीतीश कुमार एहि दुआरे कहै छै कि एहिसँ पहिलुका छै हरियाणाके सीएमके जहन नायब सिंह सैनीके सामने भेलै अहाँके शपथ ग्रहण भेलै तऽ ओहिमे चंद्रबाबू नायडू वगैरह पहुँच गेल, ललन सिंह आओर भी पहुँच गेलखिन, नीतीश कुमार नहि पहुँचलखिन। सवाल इहो छै नजदीकी कहीं ललन सिंहके बड्ड नीक लागि रहल छनि बीजेपी, सवाल इहो छै। तऽ कहीं बिहारमे कि एनडीए ब्रेकडाउन भऽ गेलै, तऽ चिन्तित तऽ सवाल बड़ा उठि रहल छै। आखिर ललन सिंह इतना परेशान क्यों देख रहल छथिन? हुनका कुछ भाँप लिया, हुनका कुछ ऐसा पता चलि नीतीश कुमार कुछ बड़ा खेला करे वाला छथिन कि नहि, यह चिंता हुनका फेस पर पूरा क्लियर कर देखा रहल छै। आ नीतीशके दिमागमे कुछ एगो छै कि इसके इंतजार ओहि बैठकमे, जे बैठकमे नीतीशके बारेमे बार बार कहल जाइ छै कि वो कोई भी फैसला लेते हैं तो उनके करीबियों को उसके बारे में भी ज़्यादा पता नहीं होता है। नीतीश के बारे में बात कहल जाइ छै, नीतीश बाबू कोई भी फैसला लेते हैं तो उनको करीबी को भी नहीं पता होता है। आखिर कुर्सी खाली का रहस्य की छै? नीतीश कुमार ने बीजेपी के बड़ा संकेत दे देलखिन, दैवला छथिन, जो तो नीतीश कुमार के साथ दूसरा दल भी आ सकता है। यह भी बहुत सारा खबर आबि रहल छै। स्पेशल रिपोर्ट हमरा सबके एते आई, अहूँ सब गोटा फेरसँ 8,1805 वीडियो रहे मिथिला समाचार पर। धन्यवाद। फिर किछु आओर खबरके संगे हमसब भेटै छी। आओर फेरसँ कहब, यदि छोट बच्चा छी अहाँ तऽ कनि फटाका वगैरह ठीक ठाकसँ जलायब आ सङ्गे सङ्गे बेसी परेशान करैके नहि जरूरत छै। आ वातावरण दूषित नहि करबाक छै। जे भी दिल्लीसँ देख रहल छै हुनको सलाह, दिल्लीके माहौल काफी टाइट छै, प्रदूषण काफी बढ़ि रहल छै। बिहारोके 4 गो जिलामे छै से नोटिस आयल हँ जे छै से अहाँके फटाका नहि चलत। तऽ अहूँ सबगोटा धनतेरसके हार्दिक बधाई, सबगोटाके पुनः आ छोटी दिवालीके सङ्गे बड़ी दिवालीके हार्दिक बधाई। ई रहै हमर सबके बिहार विधानसभा पर 2024 के लोकसभामे एनडीए के उपचुनाव आ प्लस 2025 विधानसभा पर नीतीश कुमार के जे मीटिंग है ओकर विशेष कवरेज। धन्यवाद सबगोटा, सबगोटा स्वस्थ रही, माता रानी के आशीर्वाद सबगोटा कुशल रही, मंगल रही, एनाहिए अहाँ सब आगू बढ़ैत रही। जय हिंद, जय भारत, धन्यवाद।